आदरणीय दर्शकवृन्द नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। संसद पुनर्स्थापना संगे सरकार के बात करी त नेकपा एमाले नेतृत्व के सरकार अपन सरकार बचाबऽ दिस लागल छै। ओहूमे सरकार के केना कऽ बचाओल जाय तेकर रणनीति बना रहल छै नेकपा एमाले। दोसर दिस जे नेकपा एमाले बाहेकके जे आओर दल सब छै, नेकपा माओवादी केन्द्र, कांग्रेस, जसपा, ई दल सब सेहो विभिन्न आओर दल सब सङ्गे वार्ता चलाबि रहल छै। विशेष कऽ कऽ नेकपा माओवादी केन्द्रके बात करी, कांग्रेसके बात करी तऽ ओसब चाहै छै अपने एकटा गठबन्धन बनाबी। लेकिन जसपाके बात कयल जाय तऽ जसपा विभिन्न चरणमे नेकपा एमाले जोड़े वार्ता कऽ रहल छै, प्रधानमंत्री के पी शर्मा ओली जोड़े वार्ता कऽ रहल छै सरकारमे जायके लेल, या कही नेकपा एमाले जसपाके साथ लेबऽ चाहै छै। लेकिन जसपा किछु अड़ान रखने छै, साथ तऽ देबै लेकिन जे हमर मुद्दा एजेंडा सब छै ओ सम्बोधन हुअ पड़तै ओहूमे पहिने, तब मात्रे सरकारमे जेबै से कहि रहल छै। एहि पर चर्चा चलि रहल छै। बैठक आइयो बैसल छलै लेकिन निष्कर्ष कोनो नहि लगलै। यावत विषयमे आइ बातचीत करब। एकर संगे नेकपा एमाले भीतरमे जे विवाद चलि रहल छै ओली समूह आ माधव नेपाल समूह बीच, अहू विषयमे चर्चा करब। तऽ अखन स्टूडियोमे छथि सुमन राज प्याकुरेल, ओ नेकपा एमालेके सांसद छै, तहिना प्रदेश नंबर 2 नेकपा एमालेके प्रदेश सचिव सेहो छथि। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। सुमन जी, कार्यक्रम में स्वागत छै अपने। धन्यवाद। शुरुआत हम इएह विषयसँ करऽ चाहब कि संसद पुनर्स्थापना भेलै, ताहिके बाद एकटा तऽ ई भेलै कि जे अहाँ सबके घर झगड़ा छलैए नेकपा एमाले भीतरमे, ओ झगड़ाके कतहु ने कतहु जे सर्वोच्चके फैसला एलै ओ सल्टिया देलकै किसिमसँ कही तऽ। भले नेकपा माओवादी केन्द्र खुश नहि छै, ओ कहि रहल छै पुनरावलोकन करबै, फेर अदालतमे जेबै से कहि रहल छै। नेकपा एमालेके बात करी तऽ आब चाहै छै हम सरकार बचाबी, कैलाकि बहुमत नहि पुगै छै, एहिके लेल जसपाके सहयोग मांगि रहल छै। बेर बेर परामर्श चलि रहल छै, निष्कर्ष नहि निकलि रहल छै। एकटा बात देखू की छै कि ई सरकार बचाबैके लेल मात्र नहि छै। हमरा सबके एकटा बात कहने रही सम्माननीय प्रधानमंत्री जी, जब संसद विघटन कए के चुनाव के बात केलखिन, जकरा अहाँ कहलियै सर्वोच्च उनटा देलकै आ सर्वोच्च उन्टेने देने शब्दहरूको भाषा छै विकल्प हुन्जेल यो विकल्पलाई प्रयोग गर्नै पर्ने। खैर जो हो, जे एजेन्डा राजनीति एजेन्डा ल्याएको प्रधानमन्त्रीजी संसद विघटन केने रहे ऊ ठिक छै के पुष्टि अखनिए भए गेल छै। ताहि खातिर राजनीतिक रूपमे एकटा एजेन्डा पुष्टि केने छै कि ई संसद अखुनका जे संसद छै ओ राजनीतिक निकास नहि दए सकै छै। एकर उपयुक्त इलाज पुनः जनताके, किया तऽ सबसे निर्णायक शक्ति जनता छी, जनतामे जेनाइ बाहेक एकर दोसर इलाज नहि छै। कि जे प्रधानमंत्री आगू बढ़ल रहे ओ बातके जस्टिफिकेशन भेल छै अखन तकके जे जे अहाँ भूमिका कहलियै ओहि भूमिकासँ। स्थिति की छै कि नेकपा एमाले के बाहर रहिके सरकार बननाइ नामुमकिन छै। प्राविधिक बहुमत तऽ पहुँच सकै छै लेकिन कते वोटके। अखुनका स्थितिमे नेकपा एमाले और नेपाली कांग्रेस मिल जाए तऽ 2/3 बहुमत, केकरो जरे मिल जाइ छै तऽ भऽ जाइ छै। हाँ। सरकार बनि जाइ छै, केकरो जरे मिल जाइ तऽ भए सकै छै। अखुनका स्थितिमे नेकपा माओवादी सँगे तऽ क्वाइट इम्पोसिबल, ओ तऽ हमरे आओरके नहि कहबै। अब रहलै नेकपा माओवादी नयाँ सरकार बनबै लए चाहै छै। हम अहाँसँ प्रश्न करै छी, अहाँ एकटा दर्बिलो गर्बिलो अखन तक के अवस्था करी कतौ ने कतौ नेकपा माओवादी केन्द्र तऽ समर्थन जनाबि रहल छै, समर्थन तऽ फिर्ता नहि लेने छै औपचारिक। अखुनका सरकार नेपाल नेकपा एमाले और नेकपा ए माओवादी के संयुक्त सरकार छी, छै कि नहि छै? नेकपा माओवादीके समर्थन नेकपा एमालेको संसदीयको नेता केपी ओलीलाई प्रधानमन्त्री बन्नको लागि हाम्रो पार्टी सकै छैन। उ त डर त छैन, त कथिले नै तान्ल कि त उ देख रहल छै नेकपा एमाले की क रहल छै से देख। सॉरी, उ देख नै रहल छै। ओकरा चुनाव में जाए, चुनाव में चुनाव से सबसे बेसी डरल शक्ति वएह शक्ति छै। उ सब चुनाव में जाय ले नहीं चाहै छै। नेपाली कांग्रेस चुनाव में जाय ले चाहै छै, राजपा चुनाव में जाय ले चाहै छै, नेकपा एमाले माओवादी नहीं चाहै छै, माओवादी नहीं चाहै छै। ताहि खातिर ओ हिम्मत नहीं कए रहल छै। फिर्ता लौ न त, एकटा निकास त ओहो छियै ने। यदि नेकपा फिर्ता नहीं लेनाइ के मतलब अहाँ सब ई समझ रहल छियै कि अखन के सरकार नेकपा एमाले आ नेकपा माओवादी केंद्र के छै से समझ रहल छियै एकदम। लेकिन उ समझनाइयो त वैधानिक रूप वएह छै ने। कथी छियै त नेपालके संविधान कथी कहै छै? अगर ओहन बात छै त जसपा के किया अहाँ सब कहि रहल छी आओ सरकार के बचा लिअ? नहीं नहीं, हम कहाँ कहि रहल छी जसपा के हम आओ सरकार बचा रहे नहीं कहि रहल छी। अहाँ गलत बात छी। राष्ट्र के निकास के लेल, एहि सब सिस्टम के लाबै के लेल, एहि सिस्टम के व्यवस्थित करे के लेल, संविधान के लागू करे के लेल सबसे बेसी भूमिका केपी ओली खेलने छै। सम्माननीय प्रधानमंत्री जी के वर्तमान कार्यकाल में अहाँ एकटा अंदाज करू त अखन जसपा के सहयोग कैला छै। जेना अपने कहलियै संविधान माओवादी केंद्र के साथ छिते छै, उ त पहिलो छलैया, पहिलो नेकपा के एकलौटी सरकार छलैया। नहीं सुन, राजनीति के अनावश्यक गंजा गोल के क्या रहल छै से अहाँके हम पुछलहुँ, से अहाँके प्रश्न अहाँके लोकप्रिय टीवी मार्फत हम प्रश्न करैके प्रयास केलियै। अहाँ सरकारमे सरकारसँ समर्थन नहि लै छियै, लेकिन अहाँ दोसर पार्टी सरकार बनैवला बात करै छियै। अहाँ नेपाली कांग्रेसके द्वारमे जाइ छियै एकदम फूल माला लए के, कम्युनिस्ट पार्टीको अध्यक्ष केपी ओलीको नेतृत्वको सरकार ठीक भएन हजुर मालिक सरकार बनाइनु पर्यो। अहाँ बाबुराम भट्टराईलाई जाइ छियै। अपने के रहल छै कि नेकपा सुनू न माओवादी केंद्र कन्फ्यूज छै। कन्फ्यूज कन्फ्यूजेटा नहि छै, फ्यूजेटा फ्यूज छै, फ्यूज उड़ि गेल छै। इहो तऽ भऽ सकै छै मौका के फिराक में हेतै की हेतै। सुनू ने, वएह तऽ अखुनका निकास एकटा बात कहै छी, अखन संविधानके तहत तऽ बहुमतके सरकार चलि रहल छै ने, कि नहि छै सरकार? अल्पमतके सरकार छी, दुई वा दुई दल मिलेर बनेको बहुमत सरकार हो नि, यो सरकार चलि रहल छै ने। जाधरि माओवादी केंद्र फिर्ता नहि लै। माओवादी केंद्र के अपने जे हिसाब से कहि रहल छी कि ई बहुमत के सरकार छै त जसपा के किया कहि रहल छी? आइयो वार्ता भेलै कि वार्ता भेल रहे, तीन बेर वार्ता भ चुकल छै। जसपा के एहि खातिर हम नहि कहि रहल छी, वार्ता टोली बनाओल गेल छै। सुन, सरकार बचाबऽ पड़तै से बात नहि छै। अहाँके एकटा बात फेर हम कहै छी, केपी ओली के सरकार, केपी ओली के नेतृत्व में हमर पार्टी के अध्यक्ष सम्माननीय प्रधानमंत्री केपी ओली के नेतृत्व में सरकार शुरू में जे बनलै ओहू समय में माओवादी सरकार में नहीं आयल रहे, जबकि चुनाव हमरो के मोर्चा के तहत लड़ल रही, लेकिन सरकार में माओवादी नहीं आयल रहे। सरकार में के अयलै? जसपा अयलै, या उपेंद्र यादव जी पसंद जसपा नहीं बने, उपेंद्र यादव जी के पार्टी अयलै। जे पार्टी के अध्यक्ष उपेंद्र जी संविधान के जलेने रहे, संविधान कार्यान्वयन के सबसे शुरुआत ओतऽसँ शुरू भेलै। उपेंद्र जी के उप प्रधानमंत्री सहित सरकार में उपेंद्र जी संविधान कार्यान्वयन नंबर 1 सब चीज भेटलै। सुनू न, उपेंद्र यादव सरकार में एलै, सुनू हम, लेकिन भेलै कि सहमति कार्यान्वयन नहि भेलै। सुनू न हमर बात सुनू न, अब उनकर बात छी, सहमति कार्यान्वयन नहि भेलै बात। 70 साल के जेठ 14 गते एकटा सहमति भेल रहे। सुनू न, उ बहाना समाजवादी फोरम जोड़े दू बंदा के सहमति भेल रहे, ठीक छै, लेकिन कार्यान्वयन त नहि भेलै। 8 महीना रहलै सरकार, सहमति गेलै। कार्यान्वयन करे के जगह में अहाँ रहियै, अहाँ कते भूमिका खेलियै? संविधान संशोधन, अहाँ मंत्री में भात खाइ लए गेल रहियै? कहिया प्रस्ताव रखल गेल? 8 महीना तक उपेंद्र जी कहिया प्रस्ताव रखल गेल संविधान संशोधन के बारे में? की की बुंदा चाहिए, कौन बुंदा में संशोधन? सहमति कऽ लेने रहे ने, सहमति कऽ लेने रहे, लेकिन जे बेसी शक्ति में छै मोटा मोटी समझौता, मोटा मोटी समझौता सहमति केने एकटा बात छै। हमरो कहिया कहने छी संविधान एकदम यो संविधान डगमा हो, यो संविधान एकदम कठोला हो, यो संविधान संशोधन हुनै सक्दैन, यो सिल हो, यो चाहिँ तपाईँलाई ढुङ्गा हो भनेको छौँ हामीले। से बात तऽ एखनो आबि रहल छै ने नेकपा एमाले के। जेनाकि आइए के बात करी तऽ प्रधानमंत्री संविधान संशोधन सुनही नहि चाहै छै। के कहलक? जसपा के नेता सब कहि रहल छै ई बात, सुनही नहि चाहै छै। कौन जसपा? जसपा के नेता सब ई कहि रहल छै कोन कि सुनऽ जसपा नहि के? चाहै छै। कोन जसपा ई तऽ देखल गेलै ने 2075 साल से अखन तक के बात करी एकटा जे बात सुनू, एकटा बात अहाँ कहि दै छी, हरेक पार्टी के भीतर में दुधार छै। जसपा के नेता डॉक्टर बाबूराम भट्टराई कहि रहल छै, जसपा के नेता उपेंद्र यादव कहि रहल छै कि जसपा के नेता महंत ओ सब ठाकुर तऽ कहि रहल आओर छै। विपक्षे में छै, ओ सब कहै सरकार में जेबे ने कर। सुनू ना, हाँ, नहीं। अरे महंत ओ तऽ छै, सुनू, जी। सुनू, अखनी जे अहाँ हम जे चर्चा में सुनने छी, अहीं पत्रकार सब जे बाहर लाबने छी कि दूटा सदस्य कर्णजी और दोसर दू शुक्ला जी। शुक्ला जी, दूटा सदस्य जसपा तोकने छै, तीनटा सदस्य नेकपा एमाले नेकपा तोकने एमाले छै। तोकने। अहीं सबके प्रचार से सुनलियै हमरा जी। सबके। तऽ ओ दूटा वार्ताकार कतौ कहने छै प्रधानमंत्री संविधान संशोधन लेल तैयार नहि ओ छै। दूटा वार्ताकार द्वारा वार्ता होइ कहाँ छै? सुनू ना। अखन होइतो छै वार्ता, तऽ जतऽ भी वार्ता होइ छै ओतऽ मोहन ठाकुर अपने जाइ छै। सुनू ना, अहाँ हमर बात। एकटा तऽ वार्ता में तऽ अरे उपेंद्र यादव अपने अरे गेल रहै। अरे महंत ठाकुर वार्ता टोली के वार्ता कराओ महंत चाही, ठाकुर ओहो तऽ नहि भऽ रहल छै ने महंत क्लियर ठाकुर रूपसँ। महंत ठाकुर जी कतौ कहने छै प्रधानमंत्री संविधान संशोधन के बाते सुनला तैयार नहि छै के? ओ तऽ देखल जा रहल छै ने। नहीं, उ-, नहीं, अहाँ सबके जी। अखनियो अहाँ सब सन 44 में छी। तऽ अपने ई कहऽ चाहै छियै, अपने के बात से ई बुझल जाय कि प्रधानमंत्री के पी शर्मा ओली संविधान संशोधन कराबऽ चाहै छै। एकदम। सुनू, ई संविधान जखनी बनलै तखनी के संविधान कथी छियै? संविधान राजनीतिक शक्ति संतुलन के दस्तावेज छियै। जखनी संविधान बनलै तखन के शक्ति संतुलन में फेरबदल आयल छै, समाज के गति आगू बढ़ल छै। ताहि मतलब खातिर जसपा अगर सरकार में जाइ छै सुनू, तऽ हमरा कह दियौ, हमरा नेकपा कह दियौ। एमाले संविधान संशोधन हमरा करा कह- देतै। हम कहि रहल छी अहाँके, समय के गति के आधार में संविधान में जे जे देश संविधान देश निर्माण के लेल छी, देश के एकताबद्ध रखे के लेल छी, जतऽ जतऽ काम करे कला संविधान अवरोधक हेतै ओतऽ ओतऽ ओहि जे जतेक पार्ट अवरोधक हेतै ओ पार्ट के संशोधन कए के आगू बढ़ै लए नेकपा एमाले तैयार छै। तैयार तऽ छै लेकिन होइ नहि छै ने, व्यवहार में सुनू ओ चीज ना, नहि बात देखाइ छै, ताहि दुआरे व्यवहार तहिया सुनू संघीय ना, सुनू ना। समाजवादी सुनू ना, फोरम अखन तक सरकार बात से सुनू। हटि गेलै, सुनू ना अहाँके। तहिया के राजपा समर्थन फिरता लऽ लेलकै, ओ सुनू तऽ ना, देखल गेलै ने। एकटा बात अहाँ कहि दै छी, हम फेर अहाँके एकटा अनुरोध करै छी, राजनीतिक खपत के लेल अहाँ बाजि रहल छी या राजनीतिक निकास के लेल अहाँ बाजि रहल छी? अहाँ मतलब कोई भी सब अहाँ अवरोध भएको ठाउँमा संविधान संशोधन गरेर अगाडि बढ्ने, हँ? कहि के अहाँ समुदाय के आगे सरकारमे जाइ छी। अब होइ नहि छै। सुनू न हमर बात, अहाँ सरकारमे जाइ छी, बात बुझली रे, तऽ अहाँ सरकारमे जाइ छी तऽ संविधान संशोधन एहि सवालमे कर के अहाँ कहिया प्रस्तुत करै छी? ओकर तऽ एकटा वातावरण छै ने। संविधान संशोधनके लेल यो कुरोमा संविधान संशोधन गर्ने ओकर एकटा टोली तऽ बनायल जेतै ने। मतलब अपने ई कहऽ सुनू, चाहै सुनू, छियै कि एकटा तहिया टोली। के संघीय समाजवादी फोरम राजपा इहे सब नहि चाहै छलै संविधान संशोधन सुनू, होय। सुनू, नहि, नौटंकी केनाइ दोसर नौटंकी बात करै छै। छलै से कहै छी। नौटंकी केनाइ दोसर बात छै। हम अहाँ कहै छी संविधान संशोधन करैके यदि आवश्यकता छै तऽ हमरो सबके अखुनका संविधान जे छै ने ओहिमे नेकपा एमालेओ के असहमतिके बुंदा छै। संविधान के अक्षर शक्ति ओकरा ई सहमति तऽ छै। भेलै जसपा सुनू ने, सहित के ताहि खातिर बात, ठीक जी। छै। एकर नेकपा एकर एमाले के हिसाब से जेना अपने कहलियै, नेकपा एमाले के की लगै छै? अपने के बात करी तऽ अपने सप्तरी के छियै, सप्तरी से राजनीति करै छियै ने, राष्ट्रीय सभा के सांसद अपने छियै, प्रदेश 2 नेकपा एमाले के सचिव सेहो छियै अपने। अपने के की लगैए संविधान संशोधन हुअ के चाही नहि हुअ के चाही? पहिले अहाँके हम कहलियै दू दृष्टिकोण से, एकटा एहिठामके सामाजिक राजनीतिक आर्थिक जे स्थिति छै, संविधान तखुनका शक्ति संतुलन के दस्तावेज छी। नहीं हुआ के चाही या नहीं हुआ के सुनू ना चाही? हम अहाँके जी, शक्ति संतुलन में आयल फेरबदल अनुसार संविधान संशोधन हुअ के चाही। हम अखनिए कहै छी अहाँके, ई संसदीय प्रणाली के रूप में ई प्रधानमंत्रीय नहीं, प्रणाली, शक्ति सुनू संतुलन ना। ई सब अलग बात भेलै, दल के बात हम नहीं कह रहल छियै। अपने के उ जे किताब छै ने संविधान के, उ संविधान में त्रुटि छै ई संशोधन हुअ के चाही, से अपने स्वीकार रहल छियै। एकटा बात अहाँके कहै छी, त्रुटि बिना के दुनिया में नहीं नहीं, से अपने लंबा तानि रहल छी बात, अपने से बुझै चाहै छी, नहीं अपने से क्लियर बुझै चाहै, जेना जेना जसपा कहि रहल छै कि संविधान संशोधन हुअ के चाही, त्रुटि छै, अपने ई कहि देल जाय कि संविधान संशोधन हुअ के चाही, त्रुटि छै। हम अहाँके जी जसपा के भाषा यदि हम बोलती तब जसपा ज्वाइन कए लेती, हम नेकपा एमाले छी। एहिके मतलब अहाँ सब नहीं चाहै छी। गलत बात, गलत बात। इधर भी भेलै नहीं, अपने तऽ अहाँके इच्छा हुअ पड़लै कि संविधान संशोधन हुअ के चाही। हमरा कह दिअ हजुर जी, कहल जाय, हमर कहब सुनू। हम पहिने कहलियै संविधान के राजनीतिक प्रश्न के राजनीतिक उत्तर है, संविधान राजनीतिक प्रश्न छी, अहाँ एकरा लठैतगिरी उत्तर नहि लिअ, एहिसँ संविधान नहि होइ छै, संविधान नहि होइके कारण इएह छी। संविधान संशोधन में हमरो पास में बहुत असंतुष्टि सब छै, बात बुझलियै ने। हमहूँ चाहै छी, लेकिन परिस्थिति परिपक्व भेल छै कि नहि भेल छै, नंबर एक। परिस्थिति पक्व केना हेतै ओकरा लेल एकरा तरीका छै। तरीका की छै कि अहाँ 2 सदस्य 3 सदस्य 4 सदस्य एकटा संविधान संशोधन गर्न मसौदाकार कमिटी त बना दिया, बात बुझलियै कि नहि। भरबली अहाँ कहै छी, बैठै छी संविधान संशोधन गर्नुपर्छ, भरबली हम कहै छी संविधान संशोधन गर्न म तयार छु, केमा ओहिके लेल तऽ प्रस्तावे बकायदा की की संशोधन हुअ के चाही सब चीज लगल छै, ओ सब ठीक छै, तऽ ओहिमे छलफल कयल जाय ने अहाँ, तकर बाद अहाँ पहिने संविधान संशोधन तकर बाद ई तऽ नहि होइ छै ने, ओहिमे छलफल कयल जाय। मतलब अपने मानै छियै कि संशोधन हुअ के चाही, किछु असंतुष्टि छै से मानै छी। सुनू ने, हम कहै छी तऽ अहाँके जेना हम करू ने शासन प्रणालीमे जा तक अहाँ डायरेक्ट राष्ट्रपति या प्रधानमंत्री एकरा एना बुझल जाय, एकरा एना बुझल जाय कि जसपा जेना के कहि रहल छै हुबहु इहे बात नहि, लेकिन किछु असंतुष्टि किछु चेंज कऽ कऽ संविधान संशोधन कयल जा सकै छै। ई नेकपा के सेहो एहिमे सहमति छै से हम अहाँके एकटा बात कहै छी, जसपा मात्र नहि, अखुनका कन्डिसनमा संसदमा अखनियो अपोजिसन चाहिँ डबल पोजिसनमा नेकपा एमाले छै ने, मानै छी नि बात। 63टा छै नेपाली काङ्ग्रेस, हाम्रो 120टा छियै, 121टा छियै, डबल पोजिसनमे छियै। लेकिन नेकपा एमाले के सब चीज नहि चलि रहल छै ने, चलि रहल छै राजनीतिमे अहाँ केकरो एकटा के चलते संविधान संशोधन जाल तक 2/3 नहि हेतै ताल तक संभव नहि छै। और के साथ बात नहि करू, हमर और के साथ चाहबे करू। नहीं, हम आ दोसर एजेंडा के बात करै छी, दोसर एजेंडा के बात करै छी जे बहुत चर्चा में छै, रेशम चौधरी के रिहाई। सरकार के लगले विप्लव जोड़े सहमति करी, 3 मुंदा के सहमति कऽ कऽ मजा सब विप्लव अखन सार्वजनिक भऽ गेल छै। जे सब पकड़ायल छै विप्लव के नेता सब, हुनका सबके छोड़ऽ के बात सब भऽ रहल छै, प्रक्रिया आगाँ बढ़ल छै। रेशम चौधरी के बात जसपा पहिले से उठबैत आयल छै, अखनका बात करी तऽ सबसँ ऊपर बात जसपा के इएह छै, या कही संविधान संशोधन से बेसी सहज जसपा के बुझाइ छै कि रेशम चौधरी रिहा भऽ जेतै अखन के अवस्थामे। एहिमे की छै अपने के? देखू, एकरो कनि लम्बा जवाब हैत, अहाँके शब्दमे नहि जवाब हैत। आइ तक नेपालमे कोनो भी राजनीतिक पार्टी नहि छै जे हथियार नहि उठेने छै। आइ जे राजपा जसपाके बात अहाँ करै छियै तऽ ईसब तऽ वएह काङ्ग्रेस कम्युनिस्ट से फुटि फुटि गेल तब बनल छै, लेकिन विगतके हिस्ट्री करबै तऽ नेपाली काङ्ग्रेसे उठेने छै हथियार, नेपाल कम्युनिस्ट पार्टियो उठेने छै हथियार, ओतने नहि खुलेआम टुडी खेलमा 18,000 होइन 5,000को जिम्मा लिन्छु, के के 5,000 आदमी मारिदिए कहले तऽ उपेन्द्र गरी प्रचण्डजी कहने छै खुलेआम नहि कहने छै। हाँ, हमरो जखनी तखनी भूमिगत कालमे की बुझैत रहियै माओवादी जब रही तऽ प्रचण्डजी बाबूरामजी, अखनी बाबूरामजीके स्थिति की छै, 100 चूहा खाके के मुलाके हज करने के लिए कथी कहै छै ने एकटा कहावत फैकरा, तेहने स्थिति छै। बाबूरामजी आदमी बाबूरामजी शस्त्र सङ्घर्षमे लगल छै कि नहि छै? तऽ राजनीतिक अखनी विप्लवजीके अहाँ बात करी, स्वाभाविक छै जब सबके ई छूट भेटै छै रेशम चौधरीके why not मिलना चाही, यदि ऊ राजनीतिक घटना चक्र छियै तऽ दोसर बात। लेकिन हमरो संविधानके सर्वोच्चता कानूनी राज्य विधि के शासन माने वाला पार्टी छी, जनता के बोल जनबाद मदन भण्डारी के विचार माने वाला पार्टी छी। हमरा लगै छै डेमोक्रेटिक मूवमेंट में लंबा समय समय से लागल राजपा या नेपाली कांग्रेस जसपा जे जे कहू, ओहो सब संवैधानिक प्रक्रिया, कानूनी प्रक्रिया के बारे में ओहो सब बढ़िया से बुझै छै। लेकिन एकरा सब प्रक्रिया मिला के एहि चीज के जल्दी से जल्दी ई डिस्कशन के अंत करनाइ जरूरी छै। रेशम चौधरी सब छूटि रहल छै तऽ रेशम चौधरी किया कहलू ना, किया why? जब अहाँ देश में तऽ छोड़े किया नहि छै? तऽ अपने तऽ कहि रहल छी ने, अपने नेकपा एमाले के नेता छियै, अपने कहि रहल छी छोड़ऽ के चाही। सुनू ने, सम्माननीय प्रधानमंत्री के पी ओली जी मधेश में एहिठिना हथियार उठा के देश टुकरेबे करे वाला सीके राउत के मूलधार में लावल। अब तो नेपाल में करीब शस्त्र संघर्ष वाला, संविधान नहीं माने वाला, कोठली में बैठ के टीवी में बैठ के नहीं मानबे कहना तो दोसर बात छै, भत्ता तो खाइ छी हम ने, संसद भाग ले रहल छी। तऽ एहिमे विलम्ब किया भऽ रहल छै? रेशम चौधरी के रिहा करऽ में विलम्ब किया भऽ रहल छै? के रोकि रहल छै? एकर दोषी, एकर स्थिति, कुछ टेक्निकल प्रॉब्लम, कुछ लीगल प्रॉब्लम तऽ हेतै ने, ओ तऽ टेबुल में बैठ के निर्णय हेतै, प्रोसेस तऽ विप्लव के आदमी के छोड़ि देबै कहि के सरकार सब मुद्दा केलकै, छोड़लकै कए टा के, सब छुटि गेलै? छोड़ने नहि छै। माओवादी आंदोलन में लगला आदमी प्रचंड जी के आगू पाछू पुलिस रही। ई तऽ फेर धोखा हेतै ने, जेना विप्लव के कहि देलकै छोड़ि देबै तऽ छोड़ऽ पड़लै। अहाँ हमर बात सुनि लिअ, जेना अपने कहली कि कएटा के छोड़लकै, कनि हमरो बात सुनि लिअ। प्रचंड जी के आगू पाछू पुलिस के सिक्योरिटी, प्रचंड जी दू दू बेर प्रधानमंत्री भेलै, माओवादी आंदोलन पड़ल सब आदमी छुटि गेलै। मतलब टेक्निकल प्रॉब्लम कुछ छै, प्राविधिक समस्या, कानूनी समस्या कुछ होइ छै, ओकरा ईमानदारी पूर्वक हम कहै छी, फेर कहै छी अहाँके, ईमानदारी पूर्वक यदि काल्हिके सरकार बनतै, ज्वाइंट सरकार बनतै या जब राज्य सरकारमे एतै, हाँ यदि सरकार बनतै, ओहि सरकारके दुनू दलके प्रतिनिधिके प्रधानमंत्री के पी सम्माननीय प्रधानमंत्री के पी ओलीके ईमानदारी पूर्वक एहि समझौता लागू करऽ पड़तै, लागू करै लए ईमानदार बनऽ पड़तै और जे प्राविधिक समस्या, कानूनी समस्या सब जे छै ओकरा सुलझाबऽ पड़तै, कानूनमे कतऽ संशोधन करऽ पड़तै, की करऽ पड़तै, करतै हमरो सांसदके हिसाबसँ हाथ उठाके समर्थन करबै। अखन ब्रेक लऽ रहल छी दर्शकवृन्द, अखन ब्रेक के बाद फेर बातचीत करम जारी रहतै। तीन माइक ब्रेक के बाद स्वागत करै छी अपन विशेष में। आई स्टूडियो में छथि सुमन राज प्याकुरेल, ओ नेकपा एमाले के सांसद छै, राष्ट्रीय सभा के सांसद छै, तहिना प्रदेश नंबर 2 के नेकपा एमाले के प्रदेश सचिव सेहो छथि। सुमन जी, जेना अपने कहलियै रेशम चौधरी के विषय में कि सब छूटि रहल तऽ रेशम चौधरी किया नहि, टेक्निकल प्रॉब्लम जे कानूनी प्रक्रिया छै ई अलग बात छै, ओ तऽ कोनो समस्या आबि सकै छै ओ अलग बात छै, लेकिन सरकार के एकटा निर्णय होबऽ के चाही। क्लियर करऽ चाहै छी, सब छूटि रहल छै ताहि खातिर नहि, हमर कहैके मतलब राजनीतिक रूपसँ हमरा सबके राजनीतिक समस्याके समाधान करऽ लए चाहै छी। काल्हिके समाजमे अंतर्विरोध कथी लए रहै तऽ संविधान ओकर बाधक रहै, अहाँके वैधानिक अधिकार नहि रहै अपन विचार रखैके, ताहि खातिर अहाँ हथियार उठेलियै, विभिन्न गंडागोल केलियै। लेकिन आइके स्थिति ओ नहि छै, जननिर्वाचित सरकार छै, जनता द्वारा अहाँके पसन्द नहि पड़ै तऽ अहाँ तिरस्कार कए सकै छी, हटा सकै छी, बदलि सकै छी, संविधान परिवर्तन कए सकै छी, हरेक अधिकार अहाँके पासमे छै। एहि स्थितिमे संविधानके कार्यान्वयन करैत कला जतेक भी बाधा अड़चन सब छै सब प्रधानमंत्री जी धीरे धीरे हल कए के आगू बढ़ि रहल छै। तऽ ई रेशम चौधरी जी के सवाल जे छै इहो हल होनाइ जरूरी छै और हल हेतै, हल इएह प्रधानमंत्री करतै। एकटा इहो बात आबि रहल छै, जखन समस्या समाधान के बात अबै छै ने तऽ विशेष कऽ कऽ रेशम चौधरी के प्रसंग में ई बात बहुत उठै छै कि विभेद वाला बात अपने के ई कतेक लगैए? कैला कि आओर समूह जोड़े जखन छोड़ऽके बात होइ छै तखन ई बात सब नहि उठै छै, जेना विप्लवके बात करी तऽ सहजे छोड़ि देलकै कैला कि सहगोत्री छलै से बात सब उठै छै, लेकिन जखन रेशम चौधरीके बात अबै छै, थारूके बात अबै छै, मधेसीके बात अबै छै तऽ ओकरा सबके थुनि कऽ राखल जाइ छै, कतौ विभेदके बात सब सेहो अबैत रहै छै। एकटा बात कहू अहाँके, अपनेमे कते एग्री करै छी? अहाँसँ एकटा प्रश्न, उल्टा प्रश्न हम पूछै छी। मधेश आन्दोलनके बहुत मुद्दा फिर्ता भेलै, ओहिमे कोन कोन जातिके रहै? मधेश केकरा कहल जाइ छै? कलरके हिसाबसँ, संस्कारके हिसाबसँ, संस्कृतिके हिसाबसँ। हम मधेश जाति छियै कि नहि छियै? हम सप्तरीके लोक छी। नहि, कहऽ के मतलब भेलै कि सहज नहि छै ओते। सुनू, सहज के बात मधेसी नहि, के सुनू, सहज सुनू नहि ने, होइ छै हमर कोनो बात। चीज। जी। विप्लव के साथ में मधेसिया छै कि नहि छै? काल्हि प्रचंड के साथ में मधेसिया रहे कि नहि रहे? अहीं के जिला के बहुत गोड़ी छै ने। नेकपा एमाले के साथ में मधेसिया छै कि नहि छै? नेपाली कांग्रेस के बम फेंके वाला के रहे? पौड़िया रहे कि नेपाली कांग्रेस के समर्थन में राजा के बम फेंके वाला पौड़िया रहे कि मधेसिया रहे? ते खातिर ई गलत बात छै। विभेद के बात नहि छै। विभेद के बात नहि छै। सवाल की छै कि ओहिठिना जे घटना भेल छै डायरेक्ट पुलिस संगे जाहि रूप से भेल छै, जे पुलिस के ओहिठिना मारल गेल छै ने, ओ के छै अहाँके मालूम छै? आफ्ताब आलम के घटना मालूम छै चौरतघाट? ओकरा ओ जे आगि में झोंकने रहे ओकरा बचबै वाला छै। ताहि खातिर एहि चीजके भीतर या गहराइमे जाके देखनाइ जरूरी छै। हम अहाँके कहि रहल छी, बड़ा ईमान से कहि रहल छी कि रेशम चौधरी जी को घटना यदि राजनीतिक घटना कि त राजनीतिक घटना होइन भनौँ, कहू अहाँ, राजनीतिक घटना छियै त 18,000 आदमी मारल आदमी ही ही कए के घुरि रहल छै, त रेशम चौधरी why in custody? ओहिमे हम एग्री छी। लेकिन लेकिन एहि बीचमे एक जसपा के नेता राजकिशोर यादव के एकटा अभिव्यक्ति आयल रहे कि रेशम चौधरी के रिहाई सत्ता साझेदार संगे नहीं जुड़ल जाए, या कहे जसपा सरकार में जाओ या नहीं जाओ, ई विषय से रेशम चौधरी के रिहाई ओ के के प्रसंग जोड़ने नहीं छै? हुआ के चाही। ओ के जोड़ने छै? ओ ओ उनके तऽ संगे- मांग कर रहल है ने। नहीं, नहीं, मतलब हमरा हुनकर ई कहब छै कि जसपा के ई मांग नहीं हुआ के चाही। कह के मतलब सुनू ई ना। जसपा सरकार में गेलै तैयो, ए बाबा, नहीं गेलै तैयो, आगे लेन देन के बढ़ू। विषय नहीं हुआ के चाही ए रेशम बाबा, चौधरी। सुनू, उ उनकर जी। प्रॉब्लम, उ उनकर प्रॉब्लम छै, उनकर प्रॉब्लम के आंसर हम नहीं देब। हम उनका कहने छियै हम रेशम चौधरी के छोड़ि देबै, तू हमरा समर्थन कर, हम तऽ नहीं कहने छियै ने। ई तऽ सरकार के सोचऽ के चाही ने, सेम के। सुनू ना, हुनकर बाते सबके नहीं। कथन छै कि सरकार के सोचऽ के चाही। रेशम चौधरी बिना लेनदेन, बिना सुनू, शर्त रेशम छोड़ऽ के चाही। सुनू, रेशम चौधरी के यदि सरकार नहीं सुनती तऽ रेशम चौधरी के सांसद रिकॉग्निशन के केलकै? ई सरकार केलकै कि नहीं केलकै? अदालत से आनि के, कथी जेल से आनि के अहाँके शपथ ग्रहण भेलै कि नहीं भेलै रेशम चौधरी के? ई तऽ माहौल के बात हो ने, तहिया के माहौल अलग कथी छलै, के अखन के माहौल? माहौल अलग कथी छै। रे? उजा माहौल कथी रे? तहिया हम माहौल सहज कमजोर छलै रे। तऽ सांसद नहीं, के नहीं, सुनू, पद, नहीं, नहीं, शपथ ग्रहण तहिया- करवा देलकै, तहिया- फेर माहौल बिगड़लै नहीं, तऽ जी। तहिया हम बहुत कमजोर रहियै, उनकर समर्थन बिना सरकार नहीं चले वाला रहे हमर। अपने विश्वास छै कि हुनका छोड़तै, से अपने करल छै। छोड़तै नहीं, हम फेर कहै छी यदि राजनीतिक केस छियै छोड़ऽ पड़तै, छोड़तै नहीं, हमर मांग छै छोड़ऽ पड़तै। एहिमे जसपा सरकार में नेकपा- जाओ। सुनू। लेकिन एकटा बात हम कहै, अपने सुनू, से बुझै चाही कि नेकपा ई एमाले, रिलेट- सुनू, जी। नेकपा एमाले के एकटा जिम्मेवार कार्यकर्ता के हिसाब से हम कहै छी विधि को शासन, संविधान को सर्वथा विधि को शासन र कानुनी राज्य भित्र रहेर रेशम चौधरी को केस राजनीतिक केस हो र हामी राजनीतिक समस्या समाधान गर्नको लागि सबैसँग एकताको हात जब बढाइरहेको छौँ, रेशम चौधरीको कारणले यो प्रधानमन्त्रीको महान जुन लक्ष्य र उद्देश्य छ यसमा अवरोध हुनु हुँदैन। यसलाई हामीले हल गर्नुपर्छ। त्यो हल गर्नको लागि कहाँ कहाँ के के मिलाउनुपर्छ, यो सरकारको काममा मिलाउने, सम्बन्धित दलको काममा मिलाउने, हामी सांसदहरू र नेकपा एमालेको बोनाफाइड कार्यकर्ताको हिसाबले हामी सरकारको साथमा छौँ, यसलाई हल गर्नुपर्छ। यो यो गनगन राखिरहनु, सबै सब दिनको लागि गनगन नै राख्ने जरुरी नै छ। यो समस्याको एकदम। समाधान एकदम। निकाल्नु पर्यो। र अरू एकरा जी। सरकारसँग सरकारको समर्थन करतै कि नहीं करतै, ऐसे एकर कोनो लेनदेनके विषय नहीं छी। से अपने मानै छी। एकदम। ई अलग विषय। काल्हि एकदम नहियो करतै, त अगर नेकपा छोड़ै है, एमाले के- छुटि रहल छै, छोड़ऽ के चाही। नेकपा एमाले अपोजिशनमे रहतै तऽ सबसे बेसी एहिमे हल्ला हम करबै, सत्तोमे रहतै सबसे बेसी संसदमे हल्ला करबै, संसद हमर बैठक दी हम करबै। मतलब अपने इहो कहि रहल छी कि जसपा के सेहो एकर लेनदेन के विषय नहि बनाबक चाही रेशम चौधरी के बात। सुन, उनकर बात छी बनाबक चाही कि उनकर पार्टी बनौने के- छै। है ना, उनकर जी। पार्टी के सांसद गिरफ्तार छै, उनका केना कहिए हम नहीं उठा आवाज भाई? हमर बेटा एना छै ने तऽ सरकार नहि सुनै छै तऽ सुन, की करू, हमर ओहो सब बेटा- एकरा एजेंडा सुन न, बना लेने छै। सरकार सुनै ओनाहिते रिहा कऽ सुन देतै न, तऽ कोनो बाते नहि सुन, छलै। सरकार सुनै छै कि नहि सुनै छै एकर एकर जवाब फेर बहुत बड़का बहस भए जायत। अहाँ सुनबै लए चाहै छी कि नहि? हम तऽ कतेक चीज सेहो देखने छी। खपत के लेल बाजि रहल छी कि वास्तविक बाजि रहल छी? अहाँ अहाँ मंत्री तहिया भेलियै 8 बाबा। महिना सरकारमे रहलै। अहाँ सुनू, अहाँ संघीय मंत्री समाजवादी भेलियै। फोरम तहिया नहि कुछो नहि रहलै, करल। की भेलै? जी, तखन की कुछो नहि भेलै? भेलै, छोड़ि दिअ के चाही ने, निकलि के तऽ। हाँ, बस अहाँ 7 दिन के डेट राखि के छोड़ि देतै ने। 8-8 महीना लागि गेलै अहाँके, विदेशे घुमते फुर्सत नहि भेलै अहाँके। तऽ उएह कहि रहल छै अखन जसपा कि कए बेर धोखा भेटलै। धोखा नहि भेटलै अहाँ, आब एहि बेर धोखा, एहि बेर बिना धोखा अहाँ गंभीर नगद में सहमति होके चाही। नगद में पहिले मांग पूरा होके चाही तखन जेबै सरकार। माधव नेपाल नगद में लड्डू खाइत खाइत कथी खाए लागलै से बुझू। एहिना नगद में मांगने रहे ने माधव नेपाल, हो उधारी में नहीं ने मिलै छै, उधारी में तऽ धोखा मात्र मिल रहल छै। उधारी नगद के बाते नहीं छै। एहि देश के समस्या समाधान करे के छै, देश के समृद्धि सुखी नेपाली के भावना में आगू बढ़े के छै। आब कोरा राजनीति से कोनो पार्टी नहीं चले वाला छै, बुझलियै कि नहीं? ई लाल आयोग प्रतिवेदन के विषय की छै? कैलाकि रेशम चौधरी से रिलेटेड विषय इहो छै। अगर लाल आयोग के प्रतिवेदन सार्वजनिक भऽ जैतियै, अगर ई सरकार कऽ दो तऽ बहुत समस्या समाधान भऽ सकै। के नहि केलकै? ओ तऽ देउवा के पेश केने रहै। कहिया पेश भेल छै? पेश भेल, लेकिन कर्तव्य नहि देव। आब ई नहि कहि सकै छियै कि ई प्रधानमंत्री फेर देउवा बनतै तऽ सार्वजनिक करतै, से बात नहि कहि सकै छियै। तऽ सरकार के बुझायल गेल रहै, तहिया के प्रधानमंत्री के बुझायल गेल रहै, तऽ दायित्व बनै छै ने, केओ प्रधानमंत्री रहो। तहिया देउवा नहि केलकै तऽ ओली करो ने। तकर बाद के बनलै प्रधानमंत्री? हम उएह कहि रहल छी, केओ नहि केलकै। हमर प्रश्न की जे ओहिमे देउवा से लए के केपी ओली तक के समय पीरियड, बीच के पीरियड कोन कोन सरकार छै जाहिमे ई लाल आय के प्रतिबंध के ठेकेदार सब सरकार में नहीं रहे? फेर अपने वएह बात करै छी, सरकार में गेलै तऽ अपन मांग पूरा कराबऽ नहि चाहै छै जी, वएह बात। एकर मतलब ओहिमे कुछ छै। उपेंद्र यादव प्रधानमंत्री बनलै लेकिन लाल आय के प्रतिबंध सार्वजनिक नहि करौलकै, ओहिमे कुछ छै कि ओहो नहि चाहै छै। हम तऽ क्लियर, हम बड़ा सीधा सीधी बाजै वाला लोग। ई अपने महत्वपूर्ण बात के लिए कि कतौ ने कतौ ई छै कि जसोपो चाहै छै कि ई चीज नहि। एकटा बात कहै छी, लेकिन हुनकर सबके सेहो इहो कथन छै ने। अखनी संसद में जतेक पार्टी छै, ईच एंड एवरी पार्टी शासक पार्टी छी, कोनो न कोनो रूपसँ, कोनो न कोनो रूपसँ ओ शासन सत्तामे छै। लेकिन तऽ आओर सुनू ने, शासन सत्तामे रहल पार्टी अहाँ अपना रहलियै तऽ कुछो नहि केलियै। की बात छै जे तक अहाँ मंत्री रहै छी कुछो नहि बोलै छी, मंत्री काल्हि भोरे अहाँके याद आबै छै, लाल आय आबै छै, रेशम चौधरी याद आबै छै, सब चीज याद आबऽ लागै छै, सब चीज भटाभट याद आबऽ लागै छै। की बात छी? हम तऽ मंत्री नहि बनल छी, हमरो डर लगै छै कहियो मंत्री के कुर्सिये में ओहन छै कि कोनो चीज। उपेंद्र यादव उप प्रधानमंत्री रहते या लाल आयोग प्रतिबंध किया नहि सार्वजनिक, अपने के जायज प्रश्न छै, तऽ अपने से ई बुझऽ चाहै छै। लेकिन हुनकर सबके फेर एकटा दोसर स्टेटमेंट अबै छै कि एहि विषयमे जखन ई विषयमे बात कयल जाइ छै तऽ हुनकर सबके कथन ई अबै छै तऽ हमसब सरकारमे छलियै लेकिन हमरा सब लग बल नहि छलै ओते। कथी के बल रहै? हमसब कहै छलियै नहि कऽ दै छलै, से तऽ कहिते आबि रहल छै ओ सब। नहि कतऽ कहै छलियै बल नहि रहै तऽ ओहन बल, बल बिना के मंत्रालय तऽ पावरफुल पावरफुल अहाँ पासमे रहै तऽ हमरा ढंग नहि छै, हम नहि कए सकै छियै, हम बाजबे टा करै छियै, कहि देतै कते सुन्दर हेतै। काल्हि ढंग नहि पहुँचलै, गलती भेलै। लाल आय के प्रतिवेदन हम सुनने छियै, बहुत एकतरफा छै, कहि कोइ कहै छै, हम तऽ देखने नहि छी। कोइ नहि देखने छै, कोइ नहि देखने छै। हँ ए बाबा, कम से कम ओकर जिस्ट अहाँ निकालि सकै छी ने? नहि निकालि सकै छी बात नहि। की भेलै तऽ? हम तऽ कहै छियै बेढंगे छै, बेढंगे। सरकार किया नहि कऽ दै तऽ? सुनू ने, ठीक है, जसपा छलै सरकार में तहिया संघीय समाजवादी फोरम रहे सरकार में, नहि करलकै, नहि करबऽ सकलकै, जे हुए, लेकिन सरकार किया नहि कऽ दै छै? सरकार जसलो ने, जस लिअ के चाही ने लाल आयोग के प्रतिबंध सार्वजनिक। अहाँके एकटा अनुरोध करै छी, हम अहाँके एकटा अनुरोध की कए रहल छी, अपने सब बात में इहो बात कहि रहल छियै कि उहे सब नहि चाहै छै, ओहिसँ ऊपर तऽ सरकार छै, ओहिसँ ऊपर से भाषा नहि बोलली, नेकपा एमाले छै ने। नहीं, संविधान संशोधनों के बाद अपने यह बात कहलिए कि इहे सब सुनो, संविधान संशोधन में बुंदागत रूप से संविधान संशोधन हल्ला करे के विषय छियै, कंजम्पशन के बारे में बोले के विषय छियै। अहाँ नया संविधान भर्खरे लाबने छियै, अहाँ नया संविधान भर्खर जारी के खैर ई तऽ भेलै 2/3 के बात। सुनू, 2/3 नहि कहै छी, सुनू, टेक्निकल बातमे नहि लए जाउ ने। अहाँ भर्खर संविधान लागू केने छी, ए बाबा 6 महीना बरिस 2 बरिस 3 बरिस कमसँ कम एकटा पीरियड होइ छै ने, तकर बाद अब अहाँ बढ़बैत कला की असन्तुष्टि रहै ओकरे अहाँ संविधान संशोधन के बात करबै तऽ हमरो 5 वर्ष भऽ गेलै, 5 वर्ष से आवाज उठा रहल छै कि संविधान संशोधन होबऽ के चाही। हम नयाँ बात नै छै। हम नेकपा एमाले के जिम्मेवार कार्यकर्ताको हिसाबसे अहाँ कहै छी संविधान संशोधन गर्न हाम्रो पार्टी तयार छ, ल छलफल गरौँ, छलफल गरौँ केमा? लाल आयोगको प्रतिवेदन सुन्नु न, म लाल आयोगको प्रतिवेदन पनि सार्वजनिक गर्न तयार छ। पहिले मेरो कुरो सुन्नु, म भन्छु बुँदागत म भन्छु मलाई संविधान संशोधन गर्न मेरो पार्टी तयार छ, ल बरौँ। सबै पार्टीहरूको टिम बनाउने हो, मेरा पनि माग छन् नि, मेरो माग मान्न तपाईँ तयार हुनुहुन्छ न। त्यसले त्यसले देशमा अराजकता ल्याउँदैन। हामी राजनीतिक रूपमा छलफल गर्छौँ र यदि मिलेन भने अहिले यसैलाई मानेर जान्छौँ, प्रतिबद्धता जाहेर गर्नुहोस्। त्यसलाई फेरि साम्प्रदायिकतामा लाँदैनौँ। के थियो स्थिति देशको तपाईँ थाहा छ? मधेसै आएको बरल रे, पहाड पनि बरल रे, देख्ने छलिए कि देख्ने छलिए? यहाँनिर स्थिति सौम्य शान्त शीतलतामा कुनै पनि समस्याको समाधान हुन्छ, आक्रोशमा हुँदैन। लेकिन अखन जते भी परामर्श होइ छै हरेक बातमे, चाहे संविधान संशोधन के बाद हुए, लाल आयोग प्रतिवेदन के बात हुए, चाहे रेशम चौधरी के रिहाई के बात हुए, हरेक बात में प्रधानमंत्री से प्रतिबद्धता मात्रै आबि रहल छै। कथी करतै प्रधानमंत्री? प्रधान किछु बात छै से अखन कयल जा सकै नहीं। सुनू नहीं, गलत बात छै कि अहाँ की पंचायती व्यवस्था छी, राजतंत्र छी, राज्य कल के छी, हेतै सिस्टम सिस्टम में नहीं चलबै अहाँ। मतलब फेर सरकार में पहले आओ ताहिके बाद बात होतै। नहीं, सरकार में आउ रे, सिस्टम होइ छै न। रेशम चौधरीलाई रिहा गर्नुपर्छ। His political person, political movement, उहाँलाई रिहा गर्नुपर्छ। कसरी गर्नुपर्छ? सरकारले गर्नुपर्छ। त्यसको पिरियड कति लाग्छ? सरकारले पिरियड तोक्नुपर्छ, पिरियडभित्र त्यो वातावरण बनाउनुपर्छ, वातावरण बनाउनलाई हामीले सहयोग गर्नुपर्छ। एकटा समय सीमा तोक्न पर्छ, एउटा सीमा समय। जी आब कनि प्रसंग प्रसंग कनि बदलल जाय, आब पार्टी के बात करू। अच्छा, समय कम रहि गेल छै। नेकपा एमाले अखन तऽ समानान्तर रूपमे आगाँ बढ़ि रहल छै। केपी ओली समूह, दोसर माधव नेपाल समूह। काल्हि परसू के बात छै, आब आब नहि बढ़त। जमघट अलग अलग, अब नहि हेतै, अब घटि रहल दुनू छै। के प्रदेश कमिटी सब अलग अलग, नहि, सब नहि, चीज नहि। बनि रहल छै अलग अलग, बनि इंचार्ज सब रहल अलग तोका छलै, रहल छलै। बनि रहल छलै, आब नहि बनतै। आब की भऽ रहल छै? अब नेकपा एमाले दुईटा नहि छै। फेर अहाँके एकटा बात कहै छी, नेकपा एमाले दर्तावाल पार्टी छी, अवैधानिक पार्टी नहि पार्टी छी। एकटा छै, हमर बात पार्टी तऽ सुनू। एकटा छै नेकपा अवैधानिक एमाले। अवैधानिक पार्टी नहि छी। हम गुट के बात कहब। नेकपा एमाले, नेकपा एमाले एहि संविधानके सर्वोच्चता मानैवला पार्टी छी। चाहे नेकपा एमाले होस्, चाहे नेपाली काङ्ग्रेस होस्, चाहे जसपा होस्, चाहे हरेक पार्टी होस्, जे संविधान त दर्ता छै न। जे कोठलीमे बैठे घरवालाके अध्यक्ष घरवालीके महासचिव बनाके गठन भेल पार्टी त नहि छी न। ई त निर्वाचन आयोगमे दर्ता भेल नेपालको संविधान, नेपालको कानुन, नेपालको प्रतिबद्धता जाहेर गरेको र अपन संविधान राखि गेल। अहाँ सबके सबसे बड़का हम अनुरोध करै छी पत्रकार सबके कि नेपालके पत्रकार कथिलाई बायस छी हमरा सबसे हम नहि बुझि रहल छी। विधिको शासन, विधि प्रक्रिया। नेपाल के पत्रकार ई कहि दौ सुनू। कि माधव कुमार नेपाल आ केपी ओली सँग सँगे छै, एकेटा पार्टी में छै, नहीं, नहीं, धुम्बा से नहीं राही में कहू, छै, धुम्बा से राही नहीं कहू, में से से नहीं कहि कहू, दौ। से नहीं कहू। अलग अलग करै छै सभा ठीक तऽ छै, अलगे अलगे कहतै एकटा ने। बात कहू, सुनू, एकटा बात छै। एकटा पार्ट एकटा सुनू, गुट सुनू, करै छै सुनू, एक दिन सुनू सभा, न, दोसर गुट सुनू करै न, छै एक दिन सुनू, सभा। हम अहाँके जे कहै छी, सुनू, केपी ओली काल्हि खिना एक दिन बैठकमे नहि गेलै, बड़का बड़का समाचार भेलै। हँ, अहाँके टीवी जे छै ने, ई अहाँके संस्था जे छै अपन टीवी एकटा ऑर्गेनाइज एकर सिस्टम छै ने। छै अहाँके नौकरी छोड़ैके मन भेलै, अखनी अहाँ राति जाके चलि देबै, भए सकै छै? अपने कहै छै सिस्टम में आबो, सिस्टम में माधव आबो नेपाल ने। अगर अलग छै तऽ सिस्टम में आबो। सिस्टम आबो, यदि हुनकर सब सिस्टममे आबि कहऽ पड़तै कि नहि? उएह माधव नेपाल कहै छै, मतलब विधि र प्रक्रिया सिस्टम में आबऽ केकरा के लेल कहै छै विधि तऽ प्रक्रिया? नहि तऽ हुनका सबके आरोप ई छै कि सिस्टम में आबऽ के लेल जे दुतरफा हुअ के चाही ने। सिस्टम में आबऽ लेल आब ओकरा दुतरफा सबके सब हटा देलियै, के हटालकै? कतऽ वरिष्ठ कतऽ नेपाल से हटालकै? हटा देने, कहिया हटेलकै? वरिष्ठ नेता से कहिया ओकरा सबके हटेलकै? केंद्रीय सदस्य मानि देने छियै। नहि, कहिया हटेलकै तऽ सेहो तऽ बुझना चाही। सुइएमे अहाँ निर्णय सबके। कयल गेलै ने। सुनू, एकटा बात सेहो बुझना चाही, जहिया ओ सब हल्ला केलकै तहिया नहि हटल छै। जब ओ सब अलग एहन अलग किसिम के कार्रवाई किया कयल गेल? नहि सुनू, हमर करितै बात त्यो होइतै सुनू ने। न, हमर बात सुनू न, प्रथम बेर सुनू, पहिने हमरोके नेकपा नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा गठन केने रहियै, अदालत फैसला केलकै। अदालत की केलकै फैसला? जेठ 3 गतेको अगाडि तपाईँ हुने सानो छियै, यानि कि दर्ता तपाईँको खारेज गरिदियो। दर्ता खारिज करैके अगुलका पोजिशन की छी? ई तऽ अंडा पहिने कि मुर्गी पहिने वाला झगड़ा शुरू भेल छी। हम अहाँ कहै छी, अहाँसँ भितरिया बात अहाँ कहै छी। ओहिसँ पहिने हमरो 241 माओवादी 200 इएह छियै ने एकता। अहूँ सब सुनने हेबै ने ई बात। तऽ 241 नेकपा एमाले, 200 नेकपा माओवादी मिलेर बनेको केन्द्र कमिटी 241 को होइन र। अब अब माधव नेपालको बात त्यो 241 म मान्दिनँ। महाधिवेशनमा आएको 197 205, त्यो 205 मा चाहिँ जो छ त्यो मान्छु। से कहने छ महाधिवेशन जो कहने छ नंबर 1 आके छी। तेकर बाद जब अदालत घोषणा केलकै, ई सब पेरिस डाँडामे 2-4 दिन त बहुत कसके मिटिंग बैठले, हामी मान्दैनौँ, यहाँ मान्दैनौँ, त्यहाँ मान्दैनौँ, 12टा बात भेलै। बादमे सब निर्णय केलकै होइन, जब देखल के अवैधानिक हेतै, एना हेतै, ओना हेतै, तब एहि सबके नियति खराब छै। पार्टी एकीकृत करेला माधव नेपालजी नहि आबि रहल छै। माधव नेपालजी गंडागोल उठबेला, बात बुझलिए कि नहीं? जब ई गंडागोल उठबे के स्थिति नेकपा एमाले के भीतर में उनकर पोजिशन जब कमजोर भेलै, शुरू में तऽ बड़ा अथी केलकै, भेला केलकै, एहन केलकै, तेहन केलकै, मानधनो केलकै, विभिन्न केलकै। अब अराजक रूप से अहाँ पार्टी के नाम से, हम पार्टी के एहिठाम सचिव, प्रदेश सचिव प्रभु शाह प्रदेश अध्यक्ष, एहिठाम कोई एकटा खड़ा भए के अहाँके कहि देतै नेकपा एमाले के नाम में प्रदेश के भेला कहते तऽ हेतै? अहाँ सब पत्रकार सबसे मान्यता देबै? रमाबैला कनी कला झगड़ा अहाँ से हमरा बड़ तामस। पत्रकार के काम नहीं छै मान्यता दिए के, पत्रकार के काम तऽ ई छै कि जे होइ छै से देखा दिए। वैधानिक रूप से मान्यता मान्यता के बात होइ छै ने, कथी ने नहि होइ छै। अहाँके पत्रकार सब, पत्रकार महासंघ के या पत्रकार के अहाँ कार्ड छै कि नहि छै? पत्रकारों के लेल वैधानिकता चाही, पत्रकार कुछो कुछ। अच्छा, ई समस्या समाधान केना होतै? एनाहिते चलैत रहतै झगड़ा? झगड़ा नहीं चलते, झगड़ा नहीं चलते। हाँ, या तो पार्टी के विधान के भीतर में आबऽ पड़तै। पार्टी भीतर में सुनू ना, वाद विवाद होने अलग बात है, लेकिन बाहरी रूप में जा रहल छै। हमर बात सुनू, बाहरी विवाद, बाहरी अराजकता के हमरो नहीं सहबै। कोई हेतै, दूध के अंदर में गिरल माछी के निकालि के फेंकबै, तत तक जेबै, तत जेबै, एकदम गारंटी। चाहे के पी ओली अराजकता करते सामान्य प्रधानमंत्री, चाहे सुमन प्यागोर करो, चाहे माधव नेपाल करो, यदि अराजक जे छै ओकरा निकालि के जेबै। लेकिन उएह सब कहि रहल छै के पी शर्मा ओली अराजक भऽ गेलै। ठीक छै जी, सुन, अराजक भऽ गेलै तऽ के पी शर्मा ओली पार्टी के विधान के विपक्षी गेल छै तऽ पार्टी महाधिवेशन फैसला हेतै ने, पार्टी बहुमत दए के देखाउ ने, पार्टी में आओ, से कहि रहल पार्टी में बैठ के छलफल करू ने। के पी ओली पे अहाँके धुम्बाराई में नहीं गेलै बात करेला, नहीं भेलै बात, तकर बाद किया भेला होटल होटल में बैठक कथी के? लेकिन ई तऽ निकास नहि ने छै। निकास तऽ ओहिना हेतै, निकास दू तरीका से होइ छै। अहाँ बेमार होइ छी तऽ दबाइ खाइ छी, सके समय सर्जरी नहि करै छी, लेकिन जब अहाँके कोनो अंग सड़तै और दोसर अहाँके बढ़िआँ अंगके डिस्टर्ब करा तऽ अहाँ चीरके फेंक देबै। अखन ओ सर्जरी नहि कए रहल छै, दबाइ पिया रहल छै, नहि मानतै तऽ सर्जरी कए काटि फेंक देबै। जी, बहुत बहुत धन्यवाद। हस्, धन्यवाद। दर्शक बिंद ओ छलथि सुमन राज प्याकुरेल, नेकपा एमाले के राष्ट्रिय सभा के सांसद, तहिना ओ प्रदेश नंबर 2 के सचिव सेहो छै नेकपा एमाले के। आइ हुनकासँ बातचीत करै छली समसामयिक राजनीतिक विषयमे। व्यस्त, नमस्कार।